छी कुथै छै काम करऽ बेरमे रह जो कुथनी बेमारी पकड़ि लिहो सबके एक तऽ बापके देखबे करै छी जब बुझलकै प्याज खेतमे उखाड़ऽके है काम काज घरमे एखन लागल है तऽ जा कऽ गेलै समधियानामे मेजबानी खाइ लए ओकरा पर कथी तू भरोस लगेने छै से कहता नाइन्हे टा तऽ हौ ओकरा बोते कथी हेतौ ई वाला कोही के नैन्हे टा के ही जन्मे नहि हो ऊ हे आ तकरा कहने छोट है अखनी छोट भऽ गेलै आ जन्मा काल बाबा कालमे बड़का रहै कोढ़ी रा कहीं के कहलियै बहिन के बजा के ला बहिनो के नहि ले ले है आ ई अपने आबि कऽ कूथै छै हबर हबर धूप लगे है के नहीं जलखै खेने छै नहीं कुछ आ सीधे हँ, अलग अगरबत्ती आब दै छौ मारबौ अखन तऽ हम पोनाठी काटि देबौ हम अखन देख बुढ़िया करबऽ के तो ठीक है त चल जात रहबो हम आ माय गए हाँ। आ बुढ़वा गेबे खेलू ह त खीर पूरी नहीं सने त कनी पियाउजे दऽ दी त कथी भेल कहि कऽ गेला कि जखने कोनो काम अरबै छै कि भागि जाइ है टिंगासन पर ओ छौड़ीके फोन करऽ पड़तै बाप जेतौ तऽ मारिहे धिपले धिपले डंटा दिहे मुँह पर आँय हँ भऽ गेल कथी है भऽ जेतै प्याज उखाड़ ने चुपचाप हँ आइ गए हाथ धोले बेचारे एक एक लोटा पानिओ लेलक धुलवाए चला तोरा घरे नहीं हो छो जाइ से ठीक है ये सब बिखे उगले है जब भी वो बजे तभी बिखे बजे मारि कर ने दुनू भाई बहिनी पटकम पटका कर पियाज में तऽ हमरा कथी कहै छौ गै ओकरा पिए नहीं जाइ होई अपने दे चुप ना गाय सीधे लोल पर बड़ी उठाबैत रहै ये शांत भऽ कऽ काम कर नहीं तऽ हम जे तमसेबौ ने सबके धुमकेबौ से कहि दै छियै या ओकरा ओकरा तऽ छोड़बै ने मोरकी वाला के बुढ़वा अबौ पहिले जखने अतै ओंघरा करे मारलियै तऽ फेर की नहि काम बेरमे भऽ गैया बपौटी पर बपौटी पर हम कहियो आइ तक गेबे नहि केलियै बेटी घर पर आ ओ दौड़ दौड़ कऽ भऽ गैया खुर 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 आइ गे। बेमारी लागल बेमारी बीमारी लागल है तऽ तू कहै छी हम कहियो नहि गेलियै तऽ गई बेटी गाम पर कोन मतारि जाइ गई देखबे देखबे जखनी बेसी दे बप जे ठीक कैले ना तऽ चीर देबो से कहि दै या छी खुरपी कपार फोड़ि दे ना बड़ गोजी क्या बाबू हाँ गोर लगै छी खुशी रह खुशी रह बाबू हाँ गोर लगै छी खुशी रह खुशी रह बाबू हाँ गोर लगै छी खुशी रह बाबू सुनू ना हाँ गोर लगै छी हाँ खुशी रह जीव बढ़िया से घर द्वार चलाब खुशी रह बाबू गोर लगै छी खुशी रह होते। बाबू सुनू ना गोर लगै हे छी कथी है गोर लागला कथी है खाली गोर लागै छै गोर लागै छै प्रणाम कर छै कथी प्रणाम के बेचै छियै तो की भ गेलै आँय की जाने गेलै बाप मतार केहन संस्कार सिखेने है बाप मतार ये संस्कार सिखबे हा केना बात बजै छी बाबू आँय गोरे लागि लेली तऽ की भ हे गेलै त एक बाजी लगे गोर दू बाजी लगे कि 50 बाजी लगते रहे की जाने गेलै केहन के बेटी है मजाक कैली या केना पिता जाइ छियै कथी हम तोर जीजा छिया सहाय छिया से हमरा से मजाक करै छा हे मुंह बंद कऽ के राखू अन बातो नहीं बाजब हमरा ला साँय वाला हाँ त बोलतै कैला नहीं कैला ओहन बात बोलै छ तू इज्जत खोर आदमी आयल छियै जमाई घरे आ केहन केहन बात बजै छियै जाइ छी हम कहि दिअ लागी हाँ जा रे कहि दह हमरा कोनो फर्क नहीं पड़े वाला है अहाँके कथी के फरक पड़त नैन टा के छी कोनो इज्जत हवे अहाँके आ तोरा बड़ इज्जत ह त अपन जा घर में रखेगा इज्जत बूढ़ जान के छोड़ देलियै तऽ अहाँ हिच के पबै छी हमरा कथी कथी आय अभी तो चाहे त केहन केहन मौगी उड़ा के लके भाग सके छियै ए से बात है ना हाँ से बात है रुको यहाँ देखबै छी हम हाँ जा कथी देखबै हमरा छ अहाँके पाला पड़ल हव कथी पाला पड़तै तोरा से हे मारबै एक के पेड़ा रे हे ओना हुरकू नहि से कहि दै छी वे केहन औरत है जरा बुझा साय छियै कि जीजा छियै तेहने मजाक करे ला लागि अथीबा ये अथीबा ये कत छियै कथी भेलै दीदी आ हे तोर बाप केहन छो हे कथी भेलै या दीदी कहि दया गए ओइ बुढ़बा के एक रति कहि देलियै प्रणाम त हमरा कहे तोर साई लगै छौ भतार लगै छौ जीजा लगै छौ आइ हम कोन गलती बात कहि देलियै ये हे होश में छी पहिले अहाँ होश में छियै आइ हमरा त मन होइ छल बुढ़बा के ओला चटनी बना देतियै मगर छोड़ देलियै यो आई आई अहाँ के लगी हबे से हमर बाबू एना होते बजने हां त कथी बुढ़बा से पूछवा दै छी लाउ ना बोला के अहाँ जरूर होबे कुछो कहने ताहि दुआरे अहाँ कहल होइत आई आई त हम कथी कहि देलियै प्रणामे कहि देलियै गोर लगै छी कहि देलियै त ओना बजतै आइ बूढ़ सूढ़ के ओना बाजऽ के तरीका होइ है कहि दै छी अपना ससुर के समझा के राखू घर में नहीं त एक दिना पीट देब हम कोन पागल आदमी सब कहाँ के दिमाग खराब हो गेल ओकर हैं अहाँ टेंशन नहीं लू हम माई के फोन करके कहै छी हे कथी माय के फोन करै छियै बुढ़वा ही आबि के नाक कान कटबी है हेलो my गोर लगै छियो। आइ गए तऽ ओना पिता के कैला गोर लगै छै? कथी भेलौ आ? बाबू एहिठाम आबि कऽ जकरे ने तकरे गारि बात दै है। कहियो ने सुनाई गेल है सरहा जी का पूरा गाम झगड़ा करी है। गई दैया गई गे, केहन काम करे हे गए? आय तोरा सबके बड़ निमन लगै है, ओतऽ से भेज ना जल्दी सा। समझाबै नहि छै तू कुछो। ल मोबाइल। हाँ माय, देखियो बाबू के चाल बहुते खराब भ गेल हबा। दुए दिन पर दौग दौग के अबैया आ सबसे झगड़ा करी है। हम नहीं बजै छी इज्जत दुआरे, कथी कहते आदमी सब। हाँ समझैयौ, आ बेसी कुछ होला नहीं, प्रणाम जे कहि दहिन केओ तै दुआरे गारि पड़ी है। ए आदर करे है तै पर ओकरा फूलि जाइ है गारि। ठीक है, ये पठा तो या बद है तब हम ओकरा देखबै छी। मसरुआ कोनो जोगरक नहीं है, बेटी घर पर जाकर नाक कटबैया। रोबै ई गाँव में सब कोई कैले हमरा प्रणाम प्रणाम कहै है। खुश रह, खुश रह। गोर लागै छियै। प्रणाम बाबू, गोर लागै छियै। ए ए दिमाग एकर तिहार कि नहीं? आय कथी तोहर मजाकुआ छिया? कथी तोहर सराय छिया? तोहर भतार छिया? बोला केना बजै छियै यौ? त बजतै नहीं त कथी है? कथी ला तोहर मजाक उड़बै छ सबके मिलके? बाबू एकटा प्रणाम कह देल त कथी मजाक उड़ा देली? त प्रणाम एक बाजी होय कि 50 बाजी? यहन यहन बुढ़बा के इज्जत करना खराब। त तोरा बड़ इज्जत है, इज्जत तोरा जा अपना साई के इज्जत दिहा। कहली ना जा छी अठीवा भैया के कहल। हां जा ना कोनो भतार के कहिया हमरा से कोन बुढ़बा कह मतलब? दै छी बेसी नहीं बाजू। का बचबै अपन? त कहिया हमरा साई कहै छी? आय यहन के साई बने त चूल्ही में नहीं लगा देबै। तोरा सन सन छौरी के साई बनते बुढ़वा साई। आ थू भाई हमरा अपने है बुढ़िया बुढ़िया घर वाली है तो ओकरा सम्हारी नहीं सकै छियै, एकर सबके सम्हारते। या कचल कैला बीछ है छै गए? नहीं मैं कचल। आइए दीदी। हाँ भैया कतऽ गेल? के जवान गेलिए कतऽ मरा चलि गेल है, कुछो काम रहे घर में तऽ भागि जाइ है बेटी। होइया नहीं है घरे। तमसायल बुझाइ छी। हम कहले तमसायल कनिया, हमरा तऽ नसीब खराब भऽ गेलै। ऐसा नहीं कोनो मरि गेल रहते तऽ बुझते मसो माछी अकेले काम करै छै। केना बजै छी दीदी? हैं केना बजै छी? तो कोन काम से आयल छ से कह ना। भैया छलियै पाइ लेने, हाँ। कहलकै या जे प्याजू बती तऽ 10-20 किलो प्याजे दऽ देबो। आ तोहूँ पाइ दऽ देलह। बुढ़वा होतै तब फेर छै, हमने अखनी प्याज त्याज बेचै छी। आइ दीदी मारे प्याज उपजल हबे। तऽ मारे प्याज अपना ला ना, मारे परानी छियै ना। तऽ 10 किलो नहीं देबै? 2 किलो नहीं दे। बुढ़वा सब फेर छ सबके जे चटै जाइ है, लिबरी चटै है से वो फेर छ। My गई पैसा जिन रियू बाबू के हाथ पर ना त पटाक सिन पैसा ल लिहवा के बोलू प्याज बेच के हम देब। घूमऽ ला चल जाय माय गई। हाँ बपौटी है ना, ओहिना घूमऽ चलि जाइ है। जाओ ना कथी मुँह तकै छी? नहीं देबै प्याज? नहीं देब जा। की हो नहीं घर वाला कहै छी देवा, घर वाली नहीं बाबू देब। आइ त ल लेब जाओ। घर वाला घर वाली हमरा दुनू के घर वाला घर वाली में मेले न, यहाँ बीच में कैला चौंक देबा अबै छी। जा बाबू। हाँ मेजमान। कखन एलियै? या अभी ते जस्ट एबे के लिए बैठ रहली तानी। ए तो खाना खेली कि नहीं? कहाँ खेली, आप खेबे। अनसो कतऽ चलि गेल घर में न। अच्छा बाबू ये मन लगी अहाँ के? मन अरे लगी। अठीबा, हाँ। यहाँ अपना ससुर के कथी भरि गई लोग के गाय सुन वाला रखने छियै? कह दै छियो भैया समझा दो, बेसी साई साई करी हो। केहन केहन खराब खराब गाय पर लके कथी हमर साई है कि भतार है? आ हमरो साई है, तोहर बहिन हो भाई, हमर साई होतै। अरे बाबू कथी सनै गेल छी, पागल भऽ गेल छी? आँय पूरा टोला में घुमि घुमि के सबके गारि पढ़ै छियै। हम पागल नहीं छियै, पूरा टोलबैया पागल है। कैला? कैला आइयो एना प्रणाम करे है। आय तो प्रणामे ने करिय, बढ़िया बात है। हे बा। आय हम एकर बहू छियै कहाँ। बाबू पहिले कथी करै छौ तू? घरे जाओ ना, माई के बेसी मन खराब भ गेली त। माई के बेसी मन खराब भ गेल है? बेसी मन खराब है, जाओ ना। जाय पड़तै, हम गाड़ी निकाल। नहीं नहीं नहीं, हम चल जेबै, चल जेबै। झूठे के कहली हम जाई दू ना ओकरा। ए झूठे के? ये चल गेल कोई। एना जे अहाँ के ससुर करत त के ओकरा गांव में रह देबै कहू त? हम आब कथी जे कही भेलै से ओकरा? बिसरि जाओ, आब चलि गेली ना, उ पठा देली। खाली कहियो साई छी साई छी, हमरा बड़ दिक लगे ई बात सब लग के। जब पता है कि ओनन कही प्रणाम कही त पीत लरे त जाइब कैला कहला। आए भौजी एन्ना के प्रणाम कैलिए त कथी खराब बात भ गेलै? ए अनहिरी सब तो प्रणाम करी एक बेरी कि तीन तीन बेरी मार थप्पड़ ने निकल ए से। हम सब त और ओकर इज्जत करै छियै। इज्जत करी सब हिते ने हे। अपना माई के फोन करके समझा देबे, बुढ़वा निक आब। कहि देलियै माई के नहीं आब कतौ नहीं जाय देतै। आइया आब दे। नहीं हम लोरही सरे कपार फोड़ देले धोछीबा के त फेर की नहीं। बेटी घर पर जाके इज्जत खराब केने है। कैला लोग कहते जो ओकर बाप केहन है, खट बानर सबके साई साई। एगो बहू के तऽ सम्हारि नहि सकैया आ जाइया बेटी घर पर बहू ताकल आ आबऽ तऽ मरकी वाला के धिपले धिपले ने मुँह ने हम धऽ दे तऽ फेर की जाने के लिए एकाएक ई मौगी के केना मन खराब भऽ गेलै। आइ रे, हैं? एनी कतऽ घुमै छी? हम घुमै छी कि तू घुमै छह? नहीं, ई बात कतऽ तोहर मतारी कहानी बेसी मन खराब भऽ गेल हौ। हमरा नहीं मालूम। चल तऽ घरे चल चल चल। और सुनो ना पहले के कहल कगा? आइ रे बाप, देख बाप, घरे रहै छी आ तोरा पता नहीं हौ? आइ काहे तोहर मतारी एकदम सीरियस में आ तू यार बोआइ छी। चल चल। हमरा अंशा कहलकै ग। ए भगवान, कथी भऽ गेल? तुया है मौगी my गेल गेल मोर ए, सुन ना। हम दाय के देबो, हम कहि दै छी। आइ गे, तोरा अचानक कते शक्ति केना चलेलौ है? कथी भेल छला हमरा से? हे, अंशा हमरा कहलकै काहे बताय के सीरियस मन खराब है। रे कोढ़ी बा, ओतबा नहीं बुझै छी। बेटी घर पर जाके बेटी के बोझ कैला बनि जाइ छी? बोझ? भारी लगलै तै पर तोरा झूठे कहल। ए, केहन बात करै छी, हमका और के केना भारी लगबै? हाँ, सब तेरा अच्छा बो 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 खोजा जाइ छै। आई हो। आँय? ठीक है, त कहैया ओए जाके सब आदमी के गैर केना तू परिचय? हे, अपना इज्जत रहे तब ने दोसर के ए, ए। इज्जत बुझाय। उ सब इज्जत करबे ने करते, हम इज्जत केना करियै? तऽ ठीक है, आज दिन से गेले बेटी घर पर तऽ चटनी पीस देबो जो प्याज उखाड़ के खेत में पड़ल हो। भैया ते रोदा हम केना जाऊ प्याज उखाड़ के? रौदा में बेटी घर पर जाय कही बा कही के। ए, पहिले बात बुझला हमर? कथी? ओहि गाँव में जे आदमी पेट भेटै छलै हमरा, से आदमी खाली कहै छलै प्रणाम प्रणाम प्रणाम। एक बारी प्रणाम करते, दू बारी प्रणाम करते, कि सबको हमरा से मजाके करते। ए, मतलब बेसी दिन रहि गेलही ना तै पर सबके भारी लगलै तऽ मजाक करै छलौ। ठीक है, आइ दिन से गेनाइ बंद आ हम बेटी के फोन करै छी। ई कथी भेलै बूढ़ सूढ़ के जिसकाबऽ के आ गारि पढ़ि देलकै तऽ नाम तऽ बेइज्जती भेलौ खराब तोहर। भऽ तऽ गेलै, आब भुखले चलि एली खाइ लला। रुकू या बुझा खाली चल। हा आ फेरो नहीं जाइ हार, बुझला? रुक, ज्ञान दै छी हमरा।